अरे साथी अजूबा इस दुनिया में आठ में या पंजोड़ी। अरे साथी अजूबा इस दुनिया में आठ में या पंजोड़ी। अरे टुटलो से न टूटते कहियो चुना लाल चुना लाल के जोड़ी हो हो। भाईजी। हाँ बउआ। कहलहुँ हम आइया कच्छे भी पिजा के बुझलहुँ। हाँ। आ सोझे हम चल जाब खजरबन्नी में। हाँ। खजूर गाछ जतेक है सब पर चढ़ि चढ़ि के तारी उतारि लेबै आ छिल छिल के कटिया सुंदर से लगा देबै आ तकर बाद उमरे से हम पहुंचब कतऽ दोकान पर। हाँ, दोकान पर पहुंचब। हाँ, अहाँ चलि जाउ ई टेंगारी लऽ के तरबनी। तरबनी। तरबनी में जते तार के दमखोइया सब छै, छज्जा हाँ, हाँ। सब, ओहि छज्जा सबके काटि काटि के दमखोइया अलग कऽ के राखब आ ई पत्ता के अलग कऽ के राखब। ओतै हम जमा कऽ के आ बोझा बान्हि देबै। बोझ बान्हि कऽ सीधा हम दोकान पर पहुँच। या, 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 या। जल्दी अखन, अखन गाहक सब घुमि रहल है। बस, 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 हम तारी उतार के आ गेलन लऽ के पहुँचब दोकाने पर। ठीक छै, ठीक। दोकाने पर पहुँचब, दुनू भाई मिल के कारोबार करबै ने बढ़िया से। आई रौ बा। अरे तोरी के। बहिन। किया कानै छै बहिन? गे बहिन, गे बहिन। आहा। बहिन तू कोने कथी ले छै, कोने कथी ले छै? तोरा की भेलो हन? हाँ? कोन चीज के दुख पड़लो जे तू कहि रहल छै? हो भैया, राता खूनी तरकारी बनैलियै आ ओही में मिरचाई बेसी धरा गेलै। अच्छा। आ ओही ला मर्दा लाते लाते मुके मुके आ लाते गोरे थुरिया देलकै हो। पहुनमा फेर तोरा मारलक ओइ सार बेठुल्ला के ई मजाल जे हमरा बहिन के ऊपर हाथ उठेलक फेर। आय भाईजी। ओ बउआ। भाईजी, तरवा के लहर मगज पर चलि गेल। ई पहुनमा सार हमरा बहिन के फेर मारलक। केना ने लहर उतरे, अपना बहिन के मारि देलकै तऽ कते हिम्मत भेलै ओकरा। ओइ सार के पिछला बार हम समझेने चलिए हमरा बहिन के ऊपर हाथ कखनो नहीं उठायब, आ तब जाके हमरा बहिन के फेर मारलक हन लाते जूते। हाँ। छुअलै के नहि छै ओकरा। बड़का भैया। तू कान नहीं बेटी। राखी बान्हाउ नहीं कान तू के। नहीं। क्या कान छै? हमारा बदला साधैया छोटका भैया। ओ मोरे डार्लिंग, मेरे धर्म पत्नी। बोलिए ना जी। बोले मेरा बहन कष्ट में आया है, ये मनमा पहुनमा दुख दिया है, मेरे बहन को मारा पीटा है, उसको मैं छोड़ूंगी नहीं, यही तरछे भी लेके गर्दन उतार दूंगी। गर्दन। कैसे न गर्दन उतार देंगे, छोड़ेंगे कथी के, मुंह देखेंगे। ऐ, हमको भाई जब बहन के मारेगा। ए हमारे पहला पति, क्यों करोगे किसी का क्षति, इसलिए थोड़ा सा कंट्रोल करिए जी। हम तो बोलते हैं ये जो इससे जो आप उसका गर्दन काट दीजिएगा तो आपकी बहन विधवा हो जाएगी। हाँ? आप चाहते हैं कि आपकी बहन विधवा होकर घूमे? और ऐसे करेगा तो क्या करेंगे? होगा तो क्या क्या करेंगे? करेंगे? और बताओ क्या मेरे पास वो रास्ता है? हाँ, आप ही बताइए तो। हम दो भाई हैं, अब दोनों भाई में से एक धर्म पत्नी तुम हो। हाँ, दोनों भाई का पैत रखते हो कि नहीं तुम? अरे डार्लिंग, अरे कोनो चीज के हम दोनों भाई कमी रखते हैं तुमको? सो तो कभी भी नहीं करते हो, कोई चीज का कमी नहीं करते हो। इसीलिए बोलते हैं डार्लिंग, थोड़ा सा रिलैक्स होकर कोई बात किया जाता है। आप जो इतना गर्मी में हो, अगर जाके गर्दन काट दोगे तो आपकी बहन विधवा हो जाएगी। हाँ, आप चाहते हो कि आपकी बहन विधवा हो जाए? इसीलिए जानू थोड़ा सा गुस्सा कंट्रोल करके जाइए और उसको प्यार से समझाइए। अगर प्यार से नहीं समझेगा तब उसको लात से समझाइए, लेकिन उसको हम सबक सिखाएंगे जरूर। आजी भाजी चलो यखन का यखन ओइ पहुनमा रंग, ओइ पहुनमा के गर्दन में रास्ता बांध के आ घिसला घिसला के मारबै आइ। ठीक है, जे जनाहिते हमरा बहिन के मारलक हन तनाहिते ओकरा मारबै। चल बहिन चल। अरे ये जी। हे भगवान, मेरे दोनों हस्बैंड इतने गुस्से में गए हैं, पता नहीं वहाँ जाने के बाद क्या होगा। अरे वही होगा जो चुनालाल झुनालाल चाहेगा। क्या भाजी ये ब्रह्मास्त्र एकदम आज चलेगा यहाँ पे। ए पहुमा, ओ पहुमा, ए, निकलो निकलो, कहाँ है? ले, पहुमा। अरे देखिए कहाँ चल गया से निकल। इस साल में ठुला पहुमा कहाँ गेले? भैया घर में नहीं है। घर में कहाँ गेलो तो? घर में नहीं छो तो कहाँ गेलो? ये अमरो नहीं छो, पछोतो तरफ नहीं छो। ई गेलो तो गेलो कहाँ इस साल पहुमा? गेलो तो गेलो कहाँ? भैया हमरा बुझाइ छौ कि खाली मिल जाए तकर बाद ओकरा हम देखा देबै। तेनाहिते बहिन तोरा मारलको हन, तेनाहिते एक एक का बदला लेबै ओहि पहुना सार से, एक एक के बदला। कहाँ छोड़बै कहाँ? कहाँ गेलै? जिसिया किसिया पिटबै करा। ए सार पहुना निकाल, एक बाप के बेटा छ त निकाल। आइ तू हमरा बहिन के मारले हन, आइ तोरा हम मारबो, तोरा हम मारबो, निकाल। ये सुनते साफ कमरो निकल गया। भाईजी की हमरा बुझाइया इस सार पहुनमा के पता चलि गेलै कि अपना दुनू भाई एतऽ एलियै हन। सहिए कहै छै तू। ताहिके चलते ई कतौ निकलि गेल हन, निकलि गेल हन। खैर बेटा पहुनमा कतौ रह, तोरा ओतऽ से खोजि निकालबो हम आ एक एक के बदला लऽ कर आबो। जनते हमरा बहिन के मारले हन तनते तोरा मारबो। आयो पाहुन, अहाँके दुनू सार गेल अहाँके घर पर खोजेला, आ अहाँ सासुर में आके गोबर गोबर खा रहल छियै नहि यौ? देखियौ सरोजनी जी, केकरा घर परिवार में नहीं लड़ाई झगड़ा होइए, केकरा साबो में नहीं लड़ाई झगड़ा होइए, आँय? आ छोटी छोटी बात आके अपना भाय भैयारी के बतेतै आ मारि खिएतै, ई उचित वाला बात है? अहें कहियौ। एनाहिते पिछला बार तेहन के मारलक अहाँके सैं दुनू जे बाते छोड़ि दियौ, साला हॉस्पिटल में जे इलाज अहाँके करबे लए चाइले गेलै। चलन कुत्ता वाला है, ताहि दुआरे अहाँके मारैया। अहाँ बहू के जे मानबै आ दानबै, हर चीज पूर्ति करबै बहू के, तऽ हमरा दुनू सै के सींग फूटल है जे अहाँके जात मारेला पीटेला। हमरा ननद के अहाँ दुख दै छियै तब ने जाइए यौ गुरी गुरी हमर गो दुनू सै। तैयो सरोजनी जी, अहाँके दुनू सै एहन दुनिया में कतौ नहि देखली, एहन हरा। अरे साला तो खा रहा है सरिया के। रे सार पाहुन मां, तू बाहर निकल, बाहर निकल। जकरा भैया? खोजबो गली गली में, भैया? हमरे घर में बिल्ली पड़ी। हाँ, आ, बाहर बाहर। अरे साला ए देखियो भाईजी, हे खाइत बेर में, हे खाइत बेर पानि में दबै। दुश्मनो के नहीं लोक मारे है, कनी ठहर के ए, पकड़। मार के खरियान कर देबै। देखियो सार तोरा गेलियो तोरा घर पर खोजे ले आय, आ तू हमरा घर पर बैस के खा रहल छा गुबुर गुबुर। हाँ, के बुझली रे, के बुझली? हाथ धोइए। हाय देखियो भाई, हट के रहिए। हमरा मालूम छलै कि लड़ाई झगड़ा होला के बाद अहाँ के बहिन अहाँ के सारा बात कहबे करत, अहाँ दुनू भैयारी हमरा घर पे जेबे करत। ताहि दुआरे हम सोचलहुँ कि अहाँ दुनू किया कष्ट काटू, हम खुदे चलि एलहुँ अहाँ के एता पे। आय त सूचना, सूचना, बाप रे, दै के चाही ना। बाप रे, ये बता ना गए। यौ भाईजी, एना मारबै तऽ अहाँके बहिन राड़ भऽ जायत, तऽ फेर कोन घर वाला? आय, राड़ नहि कहल जाइ छै, मौसमात ओकरा कहल जाइ छै। मौसमात। तोरा मारि देबो तऽ हमर बहिन मौसमात भऽ जेतै। सही बात कहले बहिन। हाँ भैया। हम नहि एकरा कुछ कहबै, हम एकरा तामस में कुछ कह देबै तऽ ई मरि जेतौ, आ ई मरि जेतौ तऽ तू मौसमात भऽ जेबही। हाँ, तोहर सोहाग उजड़ जेतौ। ताहि दुआरे तोरा जेना जेना मारलक हन ई सार पहुनमा, तेना तेना तूहो मार। बता तता छियै भाईजी। कथी बता? छियै, अगर अहाँ अपना बहिन से जे मार खिएबै, इधर आउ। कथी इधर आउ, अहाँ कथी? दुनू के परिवार में लड़ाई झगड़ा होत तऽ अहूँ के कनिया केकरो सिखायत पढ़ायत तेनाहिते मारे लए, तऽ फेर दुनू भैयारी मार खेबै? आय, अरे बस से तऽ सहिए बात कहै छौ बौआ, एकदम सही बात। दोसर सजा देबाक चाहिए, दोसर सजा, दोसर सजा, दोसर सजा, दोसर सजा। बहिन। हाँ भैया। तू पहिले ई बता, हाँ। ई केना तोरा मारने छलू? ए हमरा? हाँ। मार लाते, मार लाते, मार लाते, मार लाते, मारलक हमरा। मार लाते, मार लाते। हाँ। नहीं तो लोग के तोरा मारलक ना। हाँ। तू हो मार, तू हो मार, तू हो मार। बुझी बुझी बुझी, मार। भाईजी, हे इधर। भाईजी, भाईजी, केहन बात की भेल, करै की छी? भेल? की भेलो रे अहाँ सार जे पहुना? अपना, अहाँ जे अपना बहिन के सिखाबै छियै लात लऽ के मारै लए हमरा, हाँ। आँय, ओहे देखा देखी अहूँ के घरवाली जे सीख लेत, आ कखन तो लड़ाई झगड़ा होत तऽ अहूँ के घरवाली लात लऽ के मारत, तब नीक वाला बात हत। अरे तरीके बेइज्जती वाला बात है कि नहीं? सही बात। अगर बहु सै के लाइत लऽ के मारतै, हाँ, तहन तऽ अपनो सबके कनिया सीख जेतै। से तऽ सहिए बात है। अपनो कनिया दुनू भाई के लाइत लऽ के मारे लगतै। हँ, अगर मगर दोसर सजा देबा। दोसर सजा, दोसर सजा। अरे बहिन, ए के लाइत वाला कैंसिल कर, लाइत वाला कैंसिल कर। कैंसिल। दोसर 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 सजा दे। सरोजनी, चाय पानी बनाओ। चाप कान की चाय पर्दा फैलियो। हाँ, दोसर सजा, दोसर। केना मारलक? भैया, मार चटा, मार चटा, मार चटा, हमरा मार के बिछाना पर होला। एक लोहिया थूक दी तू अपना चाट पर आ सबटा एकदम पच पच कऽ दी आ तकरा बाद मार, एकरा मार तू। हाँ, चाटा मारू, हाँ, मारू, मार। आ, आ, आ। आब की भेलो रे सार पाहुन मा? भाईजी, भाईजी, एहन केहन बात अहाँ अपना बहिन के सिखाबै छियै? और पाहुन के थूक लगवा के मारि खिनाइ उचित बात है? ना। अहूँ अगर कोतो कर कुटमैती जेबै, अगर गलती छोटी मोटी केने रहबै, ओतऽ जे अहाँके कनिया पहुँच जायत, अहाँके कनिया जे थूक लगा लगा के मारत चटकन, तऽ केहन सजा अहाँके लग, केहन से बात दिक्कत तऽ लगत? सहिए कहै छौ बौआ रे। गलत बात, गलत बात। अब की करबाक चाही? बाऊ भऽ के सै के थूक लगा के हाथ पर आ तब जे चमेटा मारतै, ई गलत बात छै, ई गलत बात से छै। तऽ सहिए। एना मे देखा देखी से सीख जेतै अपनो सबके कनिया। तऽ ओनाहिते तऽ अपनो सबके सजा करतौ। सही बात। तऽ दोसर सजा दऽ दी। दोसर सजा। की कहै? दोसर सजा। बहिन, हाँ। आई आई के कैंसिल कर, चाटा वाला कैंसिल कर, दोसर सजा। दोसरा बेर में केना मारलको? दोसर बेर में? हाँ। गर्दन पकड़ के ना ककर ढकेल के भगा देलक घर में से। ओ, घर में से तोरा ढकेल के भगा दे तू अतः से भगा, ढकेल के, ढकेल के भगा, भगा। निकल, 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 निकल। देखियौ हे हे, देखियौ भाईजी, गलती सलती केकरा से नहीं होई है? केकरा से नहीं होई? घर परिवार में केकरा से नहीं लड़ाई झगड़ा होई है? आँय, यानी यही के मतलब सै बहू के जुदा कऽ देबै? आँय, नहीं। कऽ देबै? नहीं। तऽ कऽ दिअ। ई गलत, राखि लिअ। ई गलत। राखि लिअ अहाँ अपना हे, हे, बहिन। हे। राखि लिअ। नहीं, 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 नहीं। अहूँ आरके पर परिवार में लड़ाई झगड़ा होत तऽ अहूँ के मूड़ी पकड़ के ढकलायल जायत, अहूँ दुनू के ढकलायल जायत। देख, देखी सार पाहुन माँ, बात यहाँ छै, तू हमरा बहिन के मारली तऽ मारली किया? मारली तऽ मारली किया? मारली तऽ मारली किया? बुझियौ, कारण तऽ पूछ लेलियै, कारण तऽ पहिले पूछ लिअ। अरे, कोनो कारण रहै, एकरा ती तरकारी में मिरचाइया के बुकनी बेसी पड़ि गेलै तऽ की भऽ गेलै? आँय, ओहि खातिर तू हमरा बहिन के मारबी? बहिन। हाँ भैया। एना कर, एना कर, एकरा तेसरा सजा दी, तेसरा सजा दी। हाँ। ई जे गलती केलकै तऽ ओकर सजा केकरो नहि दियौ, सार के हमरे सजा दिया। लाउ फांसी, हम अपने लटका के मरि जाइ छी। अरे हे हे। लाउ, हम अपने लटका के मरि जाइ छी। आँय, अहाँके बहिन की करे है, नहि करे है, अहाँ सबके खुलि के कहे? खाली कहे मारै है, मारै है। कोन कारण मारै छियै, पहिले पूछे। कोन कारण? बहाना लगबै है। कोन कारण? बहाना लगबै है। बहिन, आँय। तू कोन गलती करै छी? ए, गलती तऽ हम कोनो नहि करै छियै। हट! गलती नहि करै छी? आँय, जखन आबै छी घर अंगना मे देखै छी तऽ एकरा नहि रहै है। आँय, ओ। भरि गाँव मे घुमल घुरैत रहै है। ओ। घर के काम काज करत नहि, कपड़ा लत्ता दै छी खींचे उचे लए तऽ सब ओनाहिते पड़ल रहै। काम काज पे जाइ छी तऽ नाश्ता पानी नहि दैत रहै है बनबे पे समय पे। आब बतैयौ, भुखले प्यासले काम काज करै तऽ नीक लगतै? अहाँ दुनू छियै कि नहि? भाईजी। हाँ बौआ। सबटा सजा पाहुनमे के देबै से उचित बात नहि छै। पाहुनमोके बात बुझल करियौ। हँ, एहिमे अपन बहिनो सब, बहिनोके गलती छै। तऽ गलती केना नहि हेतै? एके तरफ थोड़े रहै छै गलती, कि दुनू तरफ रहै छै? सही बात। एहिसँ नीक बजे दुनूके समझा दही आ सजा के घर भेज दही। एकदम। की हर हर खट खट। एकदम राइट, एकदम राइट। आ पाहुन, अहाँ घबराउ नहि, घबराउ नहि। दाइ। हाँ भैया। तू एम्हरा, एम्हरा। आ कहलियौ, बैस बैस, कहलियौ तू किया ई गलती करैत रहै छी? हाँ। ए, भैया, ऐसा फेर जे बात पाहुन कहै छथुन से बात तू किया नहि करैत रहै छी? हाँ, किया नहि करै छी? आब करबै ना। पाहुन के जे नहि कहला मानै छी, तें ने तोरा मारे पीटे हौ। हाँ, तऽ अपन गलती तऽ तू नहि बतेलही आ पाहुन के गलती बता देलही। हाँ। तूहे ने कहै छ। देखी, शादी बियाह कऽ देलियौ, नीक जकाँ अपन ससुरारि में बस। हाँ, अरे माय बाबू आब नहि रहलो जे ओकरा ऊपर जिम्मेवारी रहतै। आब भाय भौजाइ छौ। हाँ, दुनू भाई के ऊपर जिम्मेवारी छौ तोरा। हाँ, इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा मिट्टी में मिलबै ला किया चाहै छै? हाँ, आइ गे, हम दुनू भाई तारी बेच बेच के देखै छी नाम गाम कमा लेलहुँ। हाँ, जमहर से जे आबैया पियकरा सब कहै हो चुनालाल भाई, हो झुनालाल भाई के 2 बोतल तारी दह। हाँ, कते नाम कमाइ छियै। आ जब एहि तरहके काज करबिही तऽ हमर नाम रहतै नहि? ने रहतै। ताहि दुआरे जतबे पाहुन बात कहै ओतबे कहल करू। आपको हम कहते थे ना जी, गलती दोनों तरफ से होता है। हाँ? शांत रहिए। आपको हम शांत रहिए। बोलते थे कि नहीं बोलते थे? चल उठ उठ। आ कोनो बात हेतौ आपसी दोनों परिवार में तऽ कखनो हमरा सब लग नहि अइहे, बुझले? ठीक है, कहियो नहीं बोल। लड़ि के झगड़ि के कटि के मरि के आब उएह घर में तोरा राखे के रहै के छौ, उएह घर में जिंदगी निमाहे के छौ। हैं? आ छोट छोट बात खातिर चलि आबै छै, ई उचित बात नहि छौ पाहुन। हाँ भाई। अहों के गलती या, अहाँ औरत पर हाथ कखनो उठायल नहि करियौ। अरे बात से समझा दियौ, बुझा दियौ। कोनो तरह के दिक्कत होइया अहाँ हमरा दुनू भाई के फोन करू, हमरा दुनू भाई के बजा के आ कहू एहन दिन एहन राति छै, हम एबै, समझेबै बुझेबै आ नीक जकाँ अहाँ सब रहै। ठीक है भाईजी, आगे से इहे होते जे अहाँ कहलिए हन। हाँ। हाँ ठीक है, तऽ खस्सी के मांस मंगवा देतियै रात। रे सार पाहुन, चल निकाल। जा। निकाल। जा। कमाइ खटाइ में कथी छियौ? आँय, देह में गुण धऽ लेलकौ, कमेबा खटेबा खस्सी के मांस खेबा से नहि हेतौ? आँय, ससुरे के भर पर छै। अखन तक तऽ देलको ने हमर कनिया खाइ लए। ओ तऽ मुरहिए छोला छलै अरे भाई। मुरही छोला खेला बस भऽ गेलै, जो। गोर लगै छै भौजी। लेकिन इहो बात सीख गोर लगै लेतै। छै नीके छोटका रहतै, नीके। भैया। जा। गोर लगै छै छोटका भैया। जा। चलै छी। जा। जाओ, नीक गोर लगै जकाँ छी। रहब जे नीके। पाहुन भऽ गेलै, भऽ गेलै। करबै। जा जा। भाईजी, एना जे बेइज्जती कऽ के भगा रहल छै, इहो बात लोक सब सीख लेतै। फट। ध्यान रखब। गेलहुँ कि नहि गेलहुँ? आँय, देख लिअ दर्शक बन्धु, अपने सब देख लेलियै। आँय, केहन केहन लोक सब होइ छै। अरे छोट छोट बात खातिर परिवारके की केलक तऽ मारलक पिटलक, ओकरा घरसँ बेला देलक। आँय अयो, एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। आँय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जे गलती हमर पहुनमा करै छै ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।